सब गोटे के हमर नमस्कार। आइ हम सब्जी सब दऽ कऽ खिचड़ी बना रहल छी। अपना सबके सानि कऽ सब गोटे बना कऽ खाइ छी। पहले कोबी के से भूज रहल छी। यहाँ के कोबी भुजा गेल। अभी कनी नमरे नमरे पीस कऽ अहाँके भूजब, ओहिमे से खिचड़ी में दै दुआरे। आ एहिना लाल कऽ भूज के निकालि लेब। आब ई अहाँके ई बीन्स अछि काटि कऽ देलियै, आ ई मटर अछि ई भूज लिअ, दुनू एकेमे दऽ कऽ। आब एहिमे ई प्याज अहाँके देखियौ, एगो प्याज अछि ई दऽ रहल छियै, आ ई लहसुन अहाँके 3-4 गो अछि तेल फूट के, तऽ ई एहिमे आब दऽ कऽ भूज लिअ मसाला। ई 1 चम्मच अहाँके हल्दी अछि, ई आधा चम्मच मिरचाई के बुकनी अछि, आ ई धनिया अछि 1 चम्मच। ये 2 गो टमाटर अहाँके भुजा गेल, तब ई पीस कऽ 2टा टमाटर दऽ दियौ। आ एहिमे अहाँके ई नून अहाँके 1 चम्मच ऐसा दऽ दियौ। अब ई देखियौ, ई अहाँके ई अरबा चाउर अछि, एतेक दऽ रहल छियै। आ ई मूँग दालि के भूजल अछि, आ ई राहरि दालि भूजने छी। भूजि लेब, जे बनाबैके हुए तऽ भूजि कऽ आ ई तीनू अहाँके मिक्स कऽ दियौ, आ धो लिअ, मिक्स कऽ कऽ धो लिअ। कुकर में बना रहल छी। ई डिब्बी से आधा डिब्बी से बुझियो जे 1 डिब्बी दालि अछि, आधा डिब्बी चाउर अछि। चाउर से बेसी दालि दै छियै। अब ई दऽ रहल छियै कुकर में। अब ई कोबी दऽ रहल छी अहाँके, सबटा दऽ दियौ। आ ई मसाला भुजला वाला सबटा बीन्स आ मटर अछि, मसाला सब ई दऽ दियौ। अब ढक्कन लगा रहल छी, एकरा 3 सीटी लगेबाक छै। ई अहाँके ई करू तेल अछि, आ ई घी अछि। घी जतेक देबाक हुए 2 चम्मच 1 चम्मच से घीओ दऽ देबै फोरन में। ये कनी पहले से हींग दऽ दियौ कनी हेते। आ ई सरसों अछि पीरा, आ ई मिरचाई के एगो टुकड़ी कऽ देलियै। ई तेजपत्ता अच्छा, ई सरसों मिरचाई आ तेजपत्ता फोरन बना रहल छी।
अभी धनिया पत्ता दऽ दियौ। अभी खिचड़ी बनि कऽ अहाँके सब्जीवला बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ खिचड़ी बनि कऽ तैयार अछि। आब अपना सबके कहै छै खिचड़ीके चारि यार। ई दही भऽ गेल आ ई पटलके अहाँके अचार अछि। ई भरुआ होइए, ई भरने छियै, बनेने छियै। आ ई करैला भरुआ अछि। आ ई आमके अछि, आ ई खटरस अछि, आ ई खटमिठी आमेके अछि। आ या पापड़ अपन खाइ घड़ीमे से छानि लेब। बनि कऽ तैयार अछि।